जय मिथिला सब गोटे के अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल और हम उपस्थित छी शिवम कुमार चौधरी। बात करी बिहार विधानसभा उपचुनाव के, तो बिहार विधानसभा के उपचुनाव दूटा सीट पर भऽ रहल अछि, तारापुर और कुशेश्वर स्थान। 30 अक्टूबर के होयत मतदान, लेकिन ओहिसँ पहिने नामांकन के प्रतिक्रिया पूरा भऽ गेल अछि। आइ अहाँ सब गोटे के बता दी जे कुशेश्वर स्थान विधानसभा क्षेत्र के विधायक सीट पर कतेक लोक नामांकन केलाह, हुनक नाम की छनि, हुनका ऊपर आपराधिक मामला कतेक छनि, अपन नामांकन पत्र भरैत समय संपत्ति के की ब्यौरा देलाह आ संग संग हुनक शिक्षा कतेक छनि, ई सब बात अहम छै। और एहि बात सबटा पर में अपने सब गोटे के जानकारी देब, तऽ बनल रहू हमर एहि वीडियो के संग। जागू मैथिल के यूट्यूब चैनल के अगर अपने सब सब्सक्राइब नहीं केने छी तो तुरंत कऽ ली और संग संग वीडियो के अधिक से अधिक लोग तक शेयर जरूर करी। कुशेश्वर स्थान दरभंगा जिला के अंतर्गत अबै छै। एहिठामसँ पिछला 3 पंचवर्षीसँ लगातार विधायक चुनल जाइत छलाह शशिभूषण हजारी जी। 2010 में बीजेपी के टिकट पर चुनाव लड़ल छलाह आ जीत हासिल केने छलाह। 2015 में जखन महागठबंधन बनल छल, अर्थात जदयू, कांग्रेस और राजद संग भऽ गेल छल, तखन भाजपा के संग छोड़ी जदयू में शामिल भऽ गेल छलाह और जीत कऽ विधानसभा पहुँचलाह। 2020 में जखन चुनाव भेल तऽ पुनः जदयू के टिकट पर 7,222 वोटसँ जीत हासिल केलाह। बात करी कोरोना समय के, तऽ कोरोनासँ 2021 में हिनक निधन भऽ गेल, जाहि कारणसँ एहिठाम उपचुनाव भऽ रहल छै। बात करी एहिठामक मतदाता के, तऽ कुल मतदाताक संख्या 2,30,000 के लगभग छै, जाहिमे पुरुष मतदाता 1,20,000 के लगभग छै आ महिला मतदाता 1,10,000 के लगभग छै। जातिगत समीकरण के अनुसार बता दी जे अति पिछड़ा 50 से 60 हजार अर्थात 24.7%, स्वर्ण वर्ग 40 से 45 हजार अर्थात 18%, मुसहर वर्ग 30 से 35 हजार अर्थात 14%, मुस्लिम वर्ग 25 से 30% अर्थात 12%, यादव वर्ग 20 से 10% अर्थात 11%, पासवान 15 से 20 हजार अर्थात 7% छै। कुशेश्वर स्थान विधानसभा सीट के जे परिणाम छल 2020 में, जाहिमे शशिभूषण हजारी जी विजेता बनल छलाह, तऽ ओहो पर कनि नजरि देनाइ जरूरी छै। जदयूसँ शशिभूषण हजारी जी 53,980 वोट अनने छलथि। ओहिठमासँ कांग्रेसके सीट पर में डॉक्टर अशोक कुमार 46,758 वोट अनने छलाह। एलजेपीसँ पूनम कुमारी 13,362 वोट अनने छलथि। संग संग इंडिपेंडेंट कामेश्वर राम 3,864 वोट अनने छलाह। इंडिपेंडेंटसँ योगी चौपाल 3,489 वोट अनने छलाह और ओहिठमा व्यक्ति सब नोटा के पर जे छै से 3,142 वोट सेहो केने छलाह। अर्थात ई कहियौ जे जतेक भी उम्मीदवार छलाह ताहिमे 3,142 गोटेके एकोटा उम्मीदवार पसन्द नहि आयल छलनि। कुशेश्वर स्थान विधानसभा सीट पर मतदान के प्रतिशत 3 पंचवर्षी के अपने सब गोटे के बता दी, 2020 में 55% मतदान भेल छल, 2015 में 46% मतदान भेल छल, 2010 में 51% मतदान भेल छल। वर्ष 2021 में विधायक के लेल कुल 11टा उम्मीदवार अपन नामांकन पत्र दाखिल केला, मुदा 2टा उम्मीदवार के नामांकन किछु कारणवश रद्द भऽ गेल। आब कुल 9टा उम्मीदवार बचला हैं। अपने सब गोटे के नाम और पार्टी के नाम बता दी ओहि 9 उम्मीदवार के। जदयूसँ छथि अमन भूषण हजारी जी, लोजपासँ छथि अंजू देवी, जनवादी पार्टीसँ छथि विजय कुमार राम, निर्दलीयसँ छथि राम बहादुर आजाद, कांग्रेससँ छथि अतिरेक कुमार, निर्दलीयसँ छथि जीवछ कुमार हजारी जी, जन अधिकार पार्टीसँ छथि योगी चौपाल, आरजेडीसँ छथि गणेश भारती, समता पार्टीसँ छथि सचिदानंद पासवान। ई 9टा व्यक्ति अपन दावा पेश केला हन। हालांकि टक्कर 4टा उम्मीदवार के बीच में छै। आप बता दी जे ओ 4टा उम्मीदवार के सब छथि। सबसँ पहिने अमन भूषण हजारी, जे शशि भूषण हजारी के पुत्र छथि और जदयू के टिकट पर चुनाव लड़ि रहल छथि। दोसर पर छथि गणेश भारती, जे आरजेडी के टिकट पर चुनाव लड़ि रहल छथि। तेसर पर छथि कांग्रेस के अतिरेक कुमार और चारिम पर छथि अंजू देवी, जे लोजपा रामविलास के पार्टीसँ एहिबेर चुनाव लड़ि रहल छथि। एहि चारू गोटेके बारेमे विस्तारसँ बता दी हिनकर बैकग्राउंड। जे पहिले शुरू करी अंजू देवीसँ। हुनका नाम पर पुलिस केस अर्थात आपराधिक मामला नहि छनि। ओ पेशासँ गृहिणी छथि। हुनकर पतिक सम्पत्ति 1 करोड़ के लगभग छनि और हुनकर अपना नाम पर में लगभग 40 लाख के सम्पत्ति छनि। शिक्षा के बात करी तो ग्रेजुएशन केने छथि। अतिरेक कुमार के बारे में बात करी तो आपराधिक मामला शून्य अर्थात नहीं छनि। हुनकर व्यापार के बात करी, आय के स्रोत के बात करी तो व्यापार करै छथि। हुनकर नाम पर सम्पत्ति लगभग 1 करोड़ छनि और पत्नी के नाम पर 29 लाख छनि। ओ शिक्षा के बात करी तो bachelor of art the university of Texas America से केने छथि। यानी एहिठमा जतेक भी उम्मीदवार एखन नामांकन अपन दाखिल केला हन ओहिमे सबसँ अधिक पढ़ल लिखल अतिरेके कुमार छथि। तेसर नंबर पर छथि गणेश भारती दास। हुनको नाम पर पुलिस केस नहि छनि। हुनकर आय के स्रोत कृषि छनि। सम्पत्ति सबसँ अधिक हुनके लग छनि, 11 करोड़ के लगभग में, और पत्नी के नाम पर में 10 करोड़ के चल असल सम्पत्ति छनि। शिक्षा के बात करी तो 10वीं पास छथि। अब बात करी अमन भूषण हजारी के, जे सबसँ चित परिचित एखन छथि। चूँकि पूर्व जे विधायक छलाह शशि भूषण हजारी जी हुनकर पुत्र छथि। हुनको नाम पर पुलिस केस अर्थात आपराधिक मामला नहीं छनि। हुनकर आय के स्रोत कृषि छनि और सम्पत्ति के बात करी तो 90 लाख के सम्पत्ति हिनका अपना नाम पर छनि और संग संग हिनकर पत्नी के नाम पर 10 लाखक सम्पत्ति छनि। शिक्षा के बात करी तो 10वीं तक पढ़ल छथि, जे 2015 में 10वीं उत्तीर्ण भेल छलाह। आब समय आबि गेल छै जे सब उम्मीदवार अपन मतदाता के रिझाबऽमे लागल छथि पूरा जोर शोरसँ। बाकी परिणाम के इंतजार। एकटा छोट छिन अपने सब गोटेसँ निवेदन जे अहाँ सब जे वीडियो नीक लागल है तो अपना संग संग अपना मित्रक संग जरूर शेयर करब। एहिके संग आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली। जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी।